रह जाइयो जा। घरक बुझै छली जमानमे कनिया भागै छै, छोड़ी छोड़ भागै, हमर कनिया बूढ़े मे भागि गेलै। ससुरारि बुझलियै ने हौ, हाँ ई घर छै ससुरारि हमर। यार बाबू की भेलै मैया? अहाँके बचिया नहि आयल यऽ, 6 दिन भए गेलै भागि गेलै घरसँ। अच्छा आनू। ओकरे खातिर देखियौ ने दाढ़ी कते कते केश। अच्छा आब है ना, सुनो ना दाय गे, अतऽ यौ पानि ना दी एक लोटा, मेजमान गेलै। बैठल मेजमान हो, कखन एलौ? की भेल, कथी लए कानै छ? कहाँ कानै छियै? हमर हमर की लोर पोछै छ? आबै छलियै ने रास्तामे। हम पानी जे छौ भैंस के पानि पिए ने आबै छियौ, ताबे मेजमान के दही पानि तानि लए कऽ हेते हम मुँह पानि कान आनि के छी। सुखायल छै। दीदी एतऽ बैस, हम पानि लए कऽ आबै छी। कतऽ गेल रह? कतऽ छै तऽ मालिक खाय लए गेल रह। एक ज्यादा छुटिए गेलै, पटरही वाली छुटि गेलै। अथी गुंडा कनि नीक से लगा दिअ। हाँ लगा कऽ तऽ भैंस दुहि दिह, तब जिय कतौ। हेतै हेतै तऽ कोनो बात नहि। यौ एहि कथा। मेजमान कथी लए कानै छौ? देखी दीदी के कानै छै कि मेजमान कथी भेलै? कहाँ कानै छियै? आबै छलियै ने, आँखिमे गर्दा पड़ि गेलै की? गर्दा पड़ि गेल छौ ताहि दुआरे पोछै छल। हाँ दीदी के तऽ बैस, हम पानि लए कऽ आबै छी। की सुनू ने। कथी कहै छ? अहाँके एना सुन ने, पहिने पानि लए कऽ आबै छै ने तब गप करबो। कर केना छै समाचार? ठीके छै। ठीके छै। हम तऽ विपैत लए कऽ आयल छियै आब ओहिठाम। हँ हैया ले मेजमान, लोटा तऽ नहि भेटलो, ने गिलास भेटलो, कमंडले भेटलो, वएह बाल्टीन नहि छल? बाल्टीन तऽ बड़ी टा छै, हमरो से नमहर छै बाल्टीन, ओतेटा उठबो करतै तऽ लए के बाकी। हँ, राख, बैठ कऽ बैठ कऽ 1 मिनट गप करब, बुझल? गप करे लए कहै छै दीदी के। मेजमान हो। हाँ असगरे चलि एलह, दीदी के नहि ने एलह? ए काल्हि परसू आयल छै तऽ। कहै छै काल्हि परसू आयल छै कि नहि आयल छौ? आँय झगड़ा हमर दीदी के मारना तू? हँ बेसी बुझै छ। अखन तक मे कहियो झगड़ा भेल छलै से? हमर दीदी एतऽ एले ने छै, पता है ना? गे पता। दैया। हाँ बाबू। कथी भेलै मेजमान के? मेजमान की मेजमान कहै दीदी के छलै? मारलकै, कहै छै दीदी एतऽ आयल छौ, दीदी एतऽ एले ने छै, दीदीए के ताकली एल। हाँ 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 हमर दीदी के कतऽ जे गेल हेतै ने तऽ बड़ भीड़ छौ, से कहि दै छौ। 6-7 दिन तक खोजै छियै। कए दिन भेलै मेजमान? ओकर मसियोर गेलियै, दीदियोर गेलियै, ममहर गेलियै, आब कहलियै लास्ट मे ससुरारि मे छै, कतऽ छै? कतऽ भागि गेलै गो? कतऽ पठा देला मेजमान? कते कबला पाती केलियै। पापा नहीं कहना ना। भेट जेतै एकटा। साँचे कैसे भैया देला? भेट जेतै। कोइ कहलकै की, कोइ कहलकै तीरथ चलि गेलै अखन तुरन्त, एक गोरे कहलकै देखलियै तीरथ असगरे चलि गेलै। आब कोइ संगी साथी भेटल हेतै कनिया अभी। हँ ओकरा कहली कए दिन भेलै? 6 दिन। भेलौ? देखै छियै दाढ़ी के दाढ़ी ताड़ी सब पाकि गेलै पापा, नहि देखै छौ ओकरे टेंशन मे। आब कतऽ जेबै हम बूढ़ा आदमी खोजै लग? हमर दीदी के ताकि के न के जा, तब खाय ले देबो, नहीं तऽ नहीं देबो, बैठैयो ले न जा। गे वना न। बाबू। तब की करबो? एगो गोरा कहलकै की जे ओकरे संगी साथी जाइ छलै तीरथ कतौ। हँ, कहलकै आब बूढ़ भेलियै, तीरथ जाय पड़तै ने, तऽ पैसा तैसा तऽ नहि रहै। कहलकै हमही दै छियौ तोरा पैसा, बादोमे दए दिहऽ। आ एखन हमरा था भेलैए मन्दिरके कबुला केने छियै, खुरुइया चौक पर जे मन्दिर छौ ताहिमे। हँ, ओतऽ तू कहै छ भागि गेलै, फेर तुरन्ते कहै कहै छ तीरथ पठा कतौ चलि गेलै। भागि गेल रहै कहलियौ। तोरे मे फेट फाट बुझाइ छै। भागि गेल रहै से कहलियौ, आइ पता चललै से ओना गेलै से कहलियौ, भागि गेल रहै। तीरथ गेलै हमर दैया। पापा, एकरा कुछो पता नहीं चलल छौ, ताहि दुआरे ई खोजैत खोजैत एतऽ एलौ। केना करबी? आब तो अपना से जा दीदी के खोजै ले। हम 2 दिन में खोज के आनि देबो। एकटा काम कर दैया, तो हम मेजमान के खिया पिया दही। हम नहि नहीं खेबो खेबो। अखन। फले फरहाल चढ़ै छै, जाबा घुमि के नहि देता बा। से कहाँ भेलै हँ? तब एते लटल जाइ छै। तोरा की छ, तू तऽ दोसरो कर लब, हमर तऽ कोइ के जनमल छै, दरेद हमरा नहि होइ छै। बूढ़ में के करतै गो? सारा पर जाइ छै तकरो बियाह भए जाइ छै, तोरा तखन कएटा होइवला छ? हम नहि ते लाइन में तऽ छियै बाबू। दैया, तो कथी कहै एकरा छौ? सम्हार आ हम हम जाइ। नहीं सम्हारबै एकरा। बाबू सुन न, हम फेर 2 दिन के बाद एबै, बुझलह? हाँ। हँ। हम जाब तक नहीं भेटतौ ताबत हम फेर नहीं एबो, हम लए के एबो। और कोनो बात? हम पूरा जा जा, हमर ठीके दीदी छै। के लाइए के अभी संगे तब रह। तब तऽ आओर बढ़िआँ छै ने। हँ। आ हमहूँ एना पता लगबै छी। हेतै। ले। ले जाइ छियौ, सैरो गोर लगबै। दैया, एना होइ छै, सब कहै छै। हे दैया, तऽ आब की करबी? मेजमान गेबे केलै, हमहूँ जाइ छी अपन पार्टनर सब लए पता लगेबै। हेतै, जा पापा के पता लगा आ दियौ। तहू जे छै मोबाइल के जे छै से देखैत देखैत ऑफ नहि भए जाय, ऑन।